हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब गुड़वला खीर। गुड़ खीर जे होइ छै ओहिके लेल हम दूध उबालै लए चढ़ा देलहुँ। इम्हर हम चावलके चावल लऽ के धोके ओकरा हम कनि 5 से 4-5 मिनट हम फूलै लए चाउरके दऽ देलहुँ, जे फुललासँ तुरन्त चाउर सिद्ध भऽ जाइ छै, ज्यादा टाइम नहि लगै छै, तऽ हम दऽ देलहुँ। इम्हर हमर दूधमे उबाल आबि गेल छै। आब जे हम चाउर धो कऽ राखने छलहुँ ओ चाउर हम सबटा एहिमे दऽ देब। सब ओहिमे चाउर हम सबटा चाउर आब लगा दै छी। दूध हमर उबाल आबि गेल। आब जतेक चावल हम धो कऽ रखने छलहुँ ओ चावल सब हम लगा दूधमे दऽ देलहुँ। आब एकरा हम चलबैत रहब, नहि तऽ ई सब ढेला सब भऽ जायत। ओहि चलते एकरा सबके चलाबैत रहबै बीच बीचमे, नहि तऽ ई सब जमि जायत। आब देखियौ, हम 5 मिनट तक हम कम आँच कऽ के हम छोड़ि देलहुँ रे। आब हमर लगभग आध सिज्जू चावल भेल छै, कनि आओर हेतै, एखन नहि भेलै हँ। इएह हम गुड़वला बहुत ही टेस्टी खीर, बहुत ही ठण्डाके मौसममे हर गुड़वला खीर खाइके चाही। आब जे कनि हम किशमिश छलै ओ किशमिश हम दऽ देलहुँ। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो नीक लागैत है तऽ लाइक शेयर कमेन्ट करब, आ जे आदमी हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। आब हम आओर वीडियो नीक लागैत है तऽ शेयरो कऽ देबै। आब देखियौ, हम बीच बीचमे चलबै छियै, नहि तऽ सब जमि जायत। तऽ हम खूब चलबैत रहबै जे जल्दी ओना एको रत्ती सब मिलल रहतै। आब हमर चाउर सब लगभग भऽ गेल छै। हमसब गुड़ चढ़लेपर से नहि दै छी, जखन उतारि खूब सिद्ध भऽ जाइ छै, उतारि लै छी, तखन जाकऽ हम दै छी। अहाँ सबके नीक लागैत हैत, एक बेर अहूँ सब ट्राइ कऽ के देखबै। बहुत ही एकदम मलाइदार राबड़ी सनके ई एकर खीर बनै छै, बहुत नीक बनै छै, बहुत स्वदगरो होइ छै। आब हमर लगभग सिद्ध भऽ गेल छै। आब सबके हम एकरा देखियौ जे हमर सिद्ध भऽ गेल। आब हम उतारि लेब कते। आब एहिमे हम गुड़ दऽ देने, उतारिके हम गुड़ दऽ देने छलहुँ, ओ नहि देखा पेलहुँ, ओ कनि मिस्टेक भऽ गेल। गुड़ हम दऽ देलहुँ। आब एकरा हर गुड़ देलहुँ तऽ एकरा हम चलबैत रहब, नहि तऽ ई दूध कनि फाटैके डर रहै छै। एकरा खूब चलबैत रहबै जब तक गुड़ सब पिघलि नहि जायत तब तक चलबैत रहबै। एकदम सब जे एकदम गुड़ पिघलिके पूरा मिल नहि जेतै खीरमे तब तक एकरा हमरा चलबैके छै। खूब चलबैत रहबै ने, गरममे दऽ देबै तऽ गरम तुरन्त गुड़के ढेलो रहै छै तऽ ओ गलिके पूरा मिक्स भऽ जाइ छै, मिल जाइ छै। देखियौ, हमर एकदम मिलल जाइए सबटा। जे कनि बेसी पैघ ढेपा छलै ओ कनि नहि गललै, ओकरा आओर चलबैत रहबै तऽ ओ सबटा गलि जायत। किनका सबके गुड़के खीर नीक लागैए, ओ के सब बनाकऽ खाइ छी ओ जरूर बतायब। कनि हमरा गुड़ कम लागल जे कनि आओर पड़त, मीठ कनि कम हेतै, तऽ कनि टाके ढेला आओर हम दऽ देलहुँ। एकरो हम मिला देबै बढ़िआँसँ। बहुत आदमी ओ गुड़ चढ़लेपर से दऽ दै छथिन तऽ ओ दूध कनि हमरा सबके फाटैके डर रहैए, जे चढ़लेपर से दूधमे गुड़ पड़ै छै तऽ ओ दूध कनि फाटि जाइ छै। बहुत आदमीके नहि फाटै छनि आओर बहुत आदमीके फाटि जाइ छै। हमरा सबके ओना नहि बनबै छियै, एना बनबै छियै। 1 कटोरी हम मलाई राखने छलहुँ एकदम ताजा छालही, ओ हम जखन गुड़ सब हमर मिल गेल तऽ 1 बाटी हम कटोरी हम छालही सेहो दऽ देलहुँ, जे एहिसँ खीरमे आओर बहुत ही सुन्दर स्वाद अबै छै, बहुत ही नीक टेस्ट अबै छै, बहुत सुअदगर बनै छै। एकरा तऽ अन्तमे दैएके चाही जे एकदम राबड़ीदार खीर बनत। देखियौ, हमर खीर कते सुन्दर छै, एकदम लगै छै जे राबड़िए सनके छै, बहुत ही सुअदगरो लागै छै। ई ऊपरसँ तऽ छालही जरूर देबाके चाही, कियाकि ई तऽ आओर नीक इएहसँ कलरो कनि आबै छै। कनि गुड़ पड़ै छै तऽ ओ कालापन भऽ जाइ छै, तऽ ओ ऊपरसँ दऽ देबै तऽ एकदम